दिल को धड़कना तुम्ही ने सिखाया, मुझे तेरी चाहत ने पागल बनाया। बाप रे, पंखा के की भ गेलै नहीं भ गेलै, राति से चलबे नहीं करे, मच्छर काटि के तो हमरा पूरा खून चूसि लेलक हन। कथी भ गेलै, मिस्त्रियो के देखेलिए, कहलकै हमरा बुते ठीके नहीं हो। ओह, जरूर इहे में फ्यूज सब उड़ि गेल होतै, आ कि मूसा घुसि के तार काटि देलकै अंदर में। मुसरी के बच्चा सब तऽ नहीं घुसल है। कल बिजली चली जाए, अंधेरा ही अंधेरा है, और हाथों में तेरे सनम हाथ मेरा हो। कल बिजली चली जाए, अंधेरा ही अंधेरा है। कुछ लगा के चलते कि नहीं चलते, देखे छे लगा के चले है कि नहीं। चले लगले, चले लगले, चले लगले, ठीक भ गेलै, ठीक भ गेलै, चले लगले। रे कथी करै छही तू? पंखा ठीक करै छलियै माय गे। पंखा ठीक करै छलियै? हां। और तोरा काम काज नै छौ, खाली पंखे ठीक करै के छौ। त कथी करियै? हैं, कथी करियै? खेत पथार नै देखै के छौ? खेत पथार त देखबे करबै माय गे, खराब हो गेल छलै, भरि रात मच्छर काटलक हन, भरि रात मच्छर के रोमे त रोमे त बुझियै हमर हालत खराब भए। तोरा रहते मच्छर भरि रात कटैत रहै छौ, तोरा तोरा बहुओ के सबके कटैत रहै छौ मच्छर, हमरा की मच्छर कटै है से कह ना। तू त बूढ़ बुजुर्ग भेली ना, तोरा मच्छर काटो चाहे बिच्छू काटो चाहे चुट्टी कटो, तोरा कोई असर नहीं होय वाला हो। आ हमरा सब त अभी जिंदगी जिए के है ना। रे ठीके कहै है, तोरा टूटा से जे पोसली है त आब हमरा मच्छर काटे कुछ काटे बार, तोहर देह कोमल के हो आ हमर देह राठी पराठी है ना। ठीके कहै, तोरा बहु के नहीं काटो, बुझलिही ना? की कहै छी तू कह ना। हम ई कहै छियै, सुति के उठली आ पंखे ठीक करऽ लगलियै त काम धंधा जब ई देखै ला की केना छै नहीं छै, तब आई मोगियो तेहने छौ तहु तेहने छौ, सब एके रंग। की कहियो, खेती में जे कोदारि पानि ले, कोदारि पानि नहि जबही त काज जे करै छली से काज छोड़ि के बैठल छी, से काज के देखै ला जबही ने? की भेलौ नहि भेलौ? या पंखा ठीक केने से तोहर पेट भरि जेतौ? साँझ मे ठीक कऽ सकै छली, दिन मे ठीक कऽ सकै छली, भोरे भोरे ठीक करऽ लगलियै त की करियै हम? जो ने काम में छुट्टी लेलहुँ ओकरा देखी का ना, जे काम हेतौ कि नहि, पाइ हेतौ तब ने कुछो करबही, एना खा लेबही। ठीक, हम जाइ छी। जो भरि दिन एतबे पर रहै है ई मौगी कतऽ गेलै? भरि दिन रहै श्रृंगार चटार करैत, काम धंधा के कोनो अथिये नहि छै। अंगना घर हम बाहर बर्तन की एते हल्ला करै छथिन माँ, की भेलनि? हल्ला कथी लए करै छै? ओ सुति के पंखा ठीक करै छै, अहाँ कथी करै छलै? लिपस्टिक पाउडर सब चीज लेप लाप के एली हन कतऽसँ, विदेश से, जेना अंग्रेज के कनिया उठि के एली हन तेनाहिते लगै छी। एगो तऽ मिथिलांचल जकाँ बुझाइ छी जे मिथिलांचल के बेटी पुतोह केना रहै छै नहि रहै छै, ऑर्केस्ट्रा वाली जकाँ हरदम पाउडर स्नो सब अथी सब थोपि लै छी सब चीज। माँ एना की लए बोलैत छै? आँय, लोक बेटी पुतोह श्रृंगार पेटार हर चीज करै छै तऽ सासु माय खुश होइ छै, ई केना हर समय बोलैत रहै छै? भोरे उठि कऽ कार आनैत क्या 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 करैत रहै छथिन। ओ ठीके कहै छै, हमही कागज देखा के केना के करैत रहै छै। अहाँके अंगना घर बर्तन बासन एहि सब पर खाना पीना की बनतै ताहि पर ध्यान नहि है, लेकिन ई ध्यान यऽ खाली लिपस्टिक पाउडर आइलाइन कतऽसँ लगायब। तैयार भऽ गेली जाब शॉपिंग करै लए। माय हम केला जेबनि शॉपिंग करै ला, ई बूढ़ पुरान छथिन, ई नहि काम काज करि सकै छथिन। अंगना घर तऽ एखन करै वाला छेबे करथिन, बर्तन चौका सब करै वाला। आँय, बहुत हेतनि तऽ हम बैठ कऽ एकटा दालि भात बना देबनि, आ रोटियो नहि हेतनि हमरा ओते काल बनेना, अहाँ खुद बनाथिन। एखन तऽ छेबे करथिन बनबै वाला, साफ कऽ थप थप बूढ़ थोड़े भऽ गेलखिन हन। अच्छा, रोटी हम बना कऽ दिअ गेल, अहाँके बापके नौकर छी की हम? रोटी बना कऽ हम दिअ? रोटी बाबा बनेनाइ नहि सिखेलक? सीखू आ बनाओ, हम किया बना कऽ देब रोटी? रोटी हिनका हम बना कऽ दिअ, खेनाइ बना कऽ हम दियन, ठुसै ला ई भरि दिन रहथिन हाय हेलो करै पर। हम केला करैत रहबै, बेटो के हरदम चढ़बैत रहै छथिन, हर समय अथी करै छथिन। हमरो एना को केलकै हन, आ सबके साउस माय छै के छै, बूढ़ पेनिया के काम भेलै जे हर समय नॉर्मल से रहतै, कि हरदम लगै छै आबै छै तऽ बेटे पुतोह पर चढ़ल रहै छै। बेटा पुतोह पर कथी चढ़ल रहै छियै हम? बेटा पुतोह रहतै भरि दिन घरमे सुतल आ उठतै तऽ फैशन करतै आ खेनाइ पिनाइ कतऽसँ ई पेट कतऽसँ भरतै कमेतै नहि तऽ ई बुढ़िया ओहिना झर झर करैत रहतै। बुढ़िया अहिना झाड़ झाड़ करैत रहै छै। हिनका खाली ठूसै लए कऽ कऽ दियौ ने, हम लऽ लऽ कऽ ई घरमे खेती हम किया बना कऽ देबो? हमहूँ नहि देबो, हमहूँ जाइ छी।